धोछिया पुतो बोलो भैया राम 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 सीता राम धोछिया। तू एत बर्तन माजे छी उ दीपो रानी पुतोह के की कहे घर में लाब के आरती उतारे छी। हां की करिए वएह त कहै छियो जेहन जे हमरा के बच्चा खसते कम पढ़ली जे छै से हमरा पुतोह देलकै। हमर जिंदगी त केना के चलि जेतै लेकिन हमरा बेटा के पता नहीं केना जीवन जेतै से दिया भर जिंदगी बना के खेतो आ जिंदगी भर दुनू श्यामो रहतो। ई की बाजि रहल छी? बुढ़ारी में त जवानी में त अहाँ झलका खेबे करे रे बुढ़ारियो पुतोह आबे के बादो अहाँ झलका खो ठूस। आ हा हा ए दीपनी एना जे my के चढ़बै बढ़बै छियै ने पहिले अपन होश करू ना। कथी अपन होश ठिकाना करू? छियै हमरा शरम नहीं करैत होइ छै। हमरा से काम करबै छी हमरा बेटी के जे हरदम उल्लो ढोलो करैत रहै छी। उल्लो ढोलो करै छियै से कथी तोरा करै छी? ये my एतऽ जे अब हमरा के जे लाज शरम अहाँ के बेटी के लाज शरम नहीं होइया। एतऽ जे केना बाजै छै my गे? सुन जब हमर बेटी ससुराल से आबै छै त तोरा जे से आगि बाल दैत आबै छौ की? आगि बाल नै एतऽ जे 6 महीना से बैठ बैठ के जे मुफ्त के रोटी तोड़ैत रहिया से कथी के? हमर अखन कहै छै कि जे रहल छी सहज या नहिरा जाएगी सब चीज खाएंगे। अखन जे छै my बाप एकर खुट्टा त अखन आइते जइते त तोरा कथी होइ छौ? तोरे छियै जहिया हम मरि जेबै तहिया हमरा बेटी के सबके नहीं पूछिए। नहीं पूछिए एकरा त कोई नहीं पूछतै कोई नहीं पूछतै। नै कहै छै बिना पूछले ना पोछ लागल जाय। हमर बियाह भए गेलै बिना पूछले बियाह भए गेलै। त बियाह भए गेलै त कहियो ना ससुराल में रहै छै कथी लड़ै छै? नहिरा में तोर एको बेर तोहर भाई भौजाई पूछै छौ जाइ छी त सत बारना लऽ के जे से झाँटल लगै छौ एना ही लै छौ झाड़ू आ झाँटल लगै छौ। बारना से किया झाँटतै? हमर ओहन मुँह ठोर नै छै। एतऽ बियाह कर देलकै my बाप त कहलकै ससुराल में बेटी के घर बना के रह घर में रह अपन घर में। ई हमर घर भेलै ई धोछिया के कहियो अपन घर में जाय ला ई कोन सा हमे नहीं जेबै। शरम नहीं होइ छौ? तोहर घर छै त हमर घर नै। एतना टा से पैस पाल के my बाप जमान करलकै एते टा के कर देलकै बियाह। जमान कर देलको बियाह कर देलको बियाह कथी ल करलको? आन गाम में एक बेर हमरा बेटी के बारे में बाजू my के उ कथी ल मेरा जाइ छी? My के कहती तोरा भैये से बियाह कर देला ई घर में रह की बाजै छौ गे? रे ई बर्तन मत बोलबै ने हम जे छै से भरि दिना सब काम काज करिया तू हम भैंस बियाह करबै घर बजर खसा दिए बर्तन धोबै। देखी ई बनहुल्लू कतऽ से आबि गेलै? ई कतऽ से ले रे तू की करे लेली? खुरपी ले ले खुरपी ले रे तोरा जे छै से खुरपी रे आइ नून रे तेल हर चीज घटैत रहै छै। एकर my बाप कुछ राखबे जे बनहुल्लू के नहीं दौड़ पाबै छी। आइ नून तेल आइ हसुआ रे आइ खुरपी रे हर चीज के तोरा जे भरि टोला में नहीं कोई आदमी भेटै छौ ककरो घर दुआर नहीं भेटै। एना सुन तोहर my नहीं खालै। सुन न बाबा लग में तोरे घर छौ तैं चलाबै छियौ। तू प्यार नहीं छौ तोरा बाप my के जे टोटल हमर खुरपी सब खरीदै छी। सुनू न एतेक काम करबै गार मार के लप के आई चुप ना। एना सुनू न नून तेल खुरपी तुरपी छोड़ दियो ऐसे बढ़िया आखरी उठा के ला जो न अपना घर में। हां ई की बोलै छै? हां ई नी कहतै ई आई पगला गेलै हन एकर बियाह जे छै ने दाइ देखी की बोलै छै देखी मरला बाप त अपने कहू न त हम अहाँ के सलाह कर ए लगा मार एकरा हम जाइ छी। है ना लागू त छलनी एकरा हम भागरी की हम बानर झुल्ला कहीं के घर में तो सबके बेइज्जत करबे करै छी फज्जत करबे करै छी आ उ समाज के छी बेटा उ छोरा समाज के बेटा छी सबके बता दे पुतोह छै जे सब जग केहन पारल खान छै सबके। हाय त एते अथी रहे त बेटी के बियाह कर देत ओकरा से। देखै छी देखै छी केना बाजै छै? हमर बेटी के बियाह नहीं भेल। हमे भैंस बियाह हमर बेटा हमर बेटी के त एहन सुंदर हमर जमाया छै जे लगै छै एहन सुंदर जमाया मिलल त बेटी किया न ओत टीक करै छै किया त धरना गाड़ रहै बेटी के बियाह भेल। तू तो अपन भैंस आ ओहन सूरज के समान जे छै से हमरा दामाद भेटल त बियाह करतियै त एत कथी ल तोरा तू नहिरा नै जाइ छी? तू नहिरा नै जाइ छी कोनो तौर तरीका से ओ जे छै धरना गाड़ के बैठल मुंह लगबै छी के देखी केना केना बोलै छौ धरना गाड़ के। जेहन हमर जमाया छै से देखै छी सूरज नहाय केहन देख पड़ोसी जड़ मर छै तनाहि तू जड़ै छै। देख पड़ोसी त बेटी के बास किया हैया ससुराल में बास होइ छै बोलै छौ एखन न बोलताइ छै एखन एनाही बास होइ छै ठीक ना सब पूछै छै से तोरा त भीख मंगा के उपाइए नै छौ जे बेटी के कहियो 6 महीना राखि सकै छै बियाह दिन से कहियो रखलको किया न उपाय छै? नै कहियो my phone करै छै नै भाय नै भौजाई नै बहिन कोइ नै फोन करै छै। तोरे से पूछ के फोन करतौ बाप रे बाप कहियो कहियो नै हमरा ख्याल on पता देने हमरा बेटी के देखऽ चाहिए। हमरा बाप my भीख मंगा नै छै। हमर बाप my कहलकै बेटी के बियाह कर दो संस्कार में रह एता हमर घर भेलै दुआर भेलै मरबै न तब जेबै श्राद्ध कर देतै हमरा। लहराम 6-6 महीना रहे अपन होश कर न अपन होश कर न हमरा कथी ल लाज थू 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 हमरा तोरे मुंह पर थू। ए चुप रह के बेटी गई घुसकी सुन। हां नहीं मौगी से मुंह आर लगई जे घर के काम बोलै छै हमर बियाह कर देली नया काम घर काम जे होते से करिहे भ त गेलै आब जे छै से ज्यादा नै 8 दिन के बाद अनर्थ बात सब होइ छै बहुत तू तो मारते साउस के अगे मार हमरा एकदम दुनिया आगे घुसी गेलै कथी एगो बात बुझी कथी अगे वो जे रहै ने छिठल बुझही कि नहि तकर जे छलै से घरवाली मारलकै है साउस से मुँह कान सबटा फोड़ि देलकै ठोरो तोरो फोड़ि देलकै रे टुनकी बा दोसर घर के तऽ आगि देखने बोलै छै अपना घर जे जरि रहल छै अपना घर में आगि से के बुतैते हां दोसर घर के आगि बुतबै लए जाइ छै अरे की भेलो तो पुतहु जे छै एक दीपनी सारनी से धछिया के बेटी भीख मंगा के बेटी एक बेर ने हमरा देखऽ चाहिए ने हमरा बेटी के देखऽ चाहिए हरदम हमरा सतौना पुरखा के उड़ाहैत रहैया रंग बिरंग के गारि दैया कहियो हम नहिरा ससुरा एहन गारि नहि सुनने रहू तेहन तेहन हमरा गारि दैया हमरा की कहै छै अहाँ भाइये से बियाह किया कर लेलियै बेटी के शिकायत आय एता हमर से होटल खोल देलक या अहाँ कहू न से के होटल खोल दे तकर बाद बैठ के खाए बोलै छै सुनै छी ने ए सुन करिया बाजे के राख तरीका बुझल तरीका हम एगो बात तरीका हमरा ने तरीका ई दुनू के सिखा की कहै छ के होटल तोरा से के छियै हगै हम जेते अर्जन के हम जे मकान बनै छै मानो सुनै छियै कखनो आइ तक नहि कहल के जे दाइ छियै कि बुच्ची या न नहि दाइ बुच्ची हरदम दुनू आइ छोड़ी चलैत आरती हम सौसे ढिंढोरा ठीक नहि रहै छी हमर एते सुंदर एते बढ़िया आ तू जे छै एहन करै छ आई करै छ काई लोग बेटी के बियाह कथी ले कर देलियै कहलियै नहिरे में बैठ के मुफ्त के रोटी तोड़ै ल कि एकरा कहबै ससुराल जाइ ओ जेतै तू जे मुंह लगा के करै छै ने से नया लोग छै लाज शरम होइ छै ससुर लगे के माथो पर हुआ लिए हमरा कथी ले लाज शरम हेतै जकरा लाज हेतै ने से चलि जेतै रे मर्दावा तू हे जे छै ने सावन ने झापि लियौ खाना के मुंह झापि के इहो ठीके त कहै छ ठीक है कपड़ा लेके ठेकान छ नहीं ठेकान बेटी के पहले एतऽ से हटाउ लोक लंग हम विदागरी करू कते दिन झूठ बजबै हमर बड नीक हमरा आगि धऽ के दै छै त हमर बेटी तोरा की करै छ खाइ छ अपना बाप के हम अहाँ के बेटी आगि बोल धऽ दैया अहाँ के मुंह में तें से त बैठल न छी मुंह के तू कथी मुंह कर ए काकी ई बनू लोक फेर आबि गेलै अरे फुदना के पुतौ एलै कल का आबे ले मुंह देखैले की हम फुदना से जाओ जाओ फुदना फुदनी करे रे बनहुलका हम कथी जे छै से फुदना के हम पुतहु के देखबै ग हमर त अपने छै बजर खसरी एलै से मुंह देखाबै लायक नहि छै हम दोसर के मुंह की देखी बजर अहाँ के खै अहाँ के माय के खै जाय पूरा खानदान के खै जाय ए कनियो त बर्दाश्त करे हमर बाप के कथी ले खतै हमर बाप मार के आइ बोल पड़ैया बर्दाश्त त खर नहि केने छह हां सास आ ससुर जे कनियो बजतै त लोक तुरंत पटपट ओकरा गारि देतै पटपट नहि ऐने ऐने सास के ऐने ऐने गज्जन होना चाहिए हमरा अंगना में देखै छी कतौ नहि बजी कतौ कतौ भऽ गेलै खरामजादी से तोरो तऽ भऽ जाइ छौ एना होइ छै अंगना में हमर बजा बेर बढ़िया या हम एहने छी ते सिखना बड़ मानै या जो ओकर मुंह देखै ला कनिया के फुसुर फुसुर बकलेला आंख लेला से बात करै छै हैं नीक लोग से बात करबै त कनी नीको अहाँ के इज्जत मिलत ओ केकरो बेटा छी केकरो बेटा कहै छी बकलेला नहि रंग देबो मुंह के ज्यादा हमरा कथी के रंग देबै हमरा वाला गप छोड़ हमरा मांगे के पहले अपना बेटी के रंग दियौ अहाँ हमरा कहै छी कि अहाँ ससुराल में जाइ छी केना अहाँ बास नहि अहाँ किन छी कि सास ससुर दुनू से मुंह लगबै छै सारा चुरू पर दूर दूर तोरा मरे ल चाही हले हले पानि दे चले तोरा नियर या मम्मी हले कनियो की करै छै हैं हम त खड़ा छी त हम बेसी पानि दै छै झगड़ा करै छै ई सब नंबर दे की करतै हम कहै छी ना रुकू हम सिया के फोन करै छी के विदागरी करै न त हाथ नहि